भैया, अपना एक्सपीरियंस बताइए कि आपका ये बीच में घूमने के बाद और ये नारियल पानी पीने का आपका कैसा अनुभव रहा अभी तक? बहुत सुंदर अनुभव भेल और बड़े मजा आबि रहल यऽ। सेकेंड बीच छी और साथमे अहाँ जहन आबि गेलहुँ तऽ सोनामे सुहागा भऽ गेलै हँ। और बेहतरीन दृश्य, बेहतरीन जे छै से हम तऽ इएह कहब मिथिलाञ्चलके जते युवा छथि कि अहाँ सब घूमय लए आबै छी तऽ एक बेर विशाखापट्टनम विजिट करू, आर के बीच करू, एहि बीच पर आउ। बड़े सुंदर दृश्य और मनमोहक दृश्य भेटत, एक से एक पहाड़ और बहुत नीक लागत। तऽ जबरदस्त। साथ में नारियल पानी के स्वाद सेहो लिअ। हाँ, साथ में आ एगो चीज और छै कि अहाँ गाँव में नारियल पानी कते के भेटत अहाँके? 100 रुपया में भेटत, दिल्ली में 70 रुपया के भेटत। आधा 1 लीटर आधा। और ई जे छै से पूरा भरल ये और नारियल के तऽ बहुत ज्यादा मलाई के प्रकोप साथ। ये। मलाई के साथ और आनंद लऽ रहल छी और वीडियो के माध्यम से अहूँ सब आनंद लिअ।